अहाँके जे करिया बेटा अछि क्लास में बीड़ी पीबैत पकड़ल है, एकरा किछु कहैत तहै नहि छियै अहाँ सब। धौ की कहू मास्टर साहब, बीड़ी के लत छोड़बै लेल रामदेव बाबा के क्लास भेजलियै, मुदा आब तऽ छौड़ा पैर से बीड़ी सेहो पीबऽ लगलै। रौ बे। एतबे नहि, हाथ पर ठाढ़ भऽ कऽ आ गाछ पर उल्टा लटकि कऽ सेहो बीड़ी पी लै छै आब। खैर, अहाँ स्कूल कैले एलियै? की समस्या अछि अहाँके से कहू। मास्टर साहब, हम सुनलियै जे स्कूल में साइकिल के पाइ भेटलैया सबके, आ हमर करिया बेटा के पाइ खा गेलियै अहाँ। अरे भाई, जकर अटेंडेंस हाजिरी कंप्लीट छै ओकरे सबके साइकिल लेल पाइ भेटल छै। अहाँ के बेटा कहियो स्कूले नहीं आबैया तऽ कतऽ से पैसा भेटतै यार? तैयार भऽ कऽ तऽ घर से रोज निकलैया, पैसा तऽ हम लऽ कऽ रहब। अरे भाई, तैयार भऽ कऽ रोज घर से निकलैत हैत, लेकिन स्कूल कहाँ पहुँचल कहियो? अहाँ अपने अपने से हाजिरी चेक कऽ लिअ, देख लिअ कते दिन स्कूल आयल अछि। भोरे भोरे स्कूल ड्रेस पहिन कऽ आ भरि पेट मार भात खा कऽ कतऽ निकल जाइ छी हीरो? 2-4 दिन हम ओकरा देखने रहियै नकियाही वाला कॉलम में घूमैत स्कूल ड्रेस में बेचना बेटी संगे।